लेला आ इहे बकलेल हा के कते को मुंह बेने छली हां 7 लाख रुपया 7 लाख रुपया देखियौ, बकलेल हा है त की छी ना रुक ना हम आए ए मारा घर में नाश्ता पानी के सब किछ के व्यवस्था कर देलही ना सब कुछ आनि देलियो बिस्किट दाल बूट चाय बनावे ला दूध आनि देलियो सब कुछ हम प्लेट में सजा देलियो लड़की वाला लड़की लऽ के आ रहल छै तऽ ओ सब लजतै शरमतै ना तऽ नीक जकाँ खातिरदारी करियौ हुन की अच्छा अच्छा ठीक है आ सुन ना तो लबर लबर नहीं करिहे माथ पर पड़ल छै सब भाई बहिन एके बेर तऽ फेरे फेरी ने बियाह दान करबौ तो पहले बड़का के बियाह होते तब ना हम सब करू बड़का पड़ल हो वएह ना उ ढला के बियाह भऽ जेतै टेंशन खत्म भऽ जेतै एकटा ओकरे टेंशन छै न तऽ तकरा बाद तऽ साले साले हम तोरा सबके कऽ लेबै ओकरे सुन ना लेल टेंशन तो तू देखी ना खाना पीना के तैयारी कर तू एता बैठल रहबी कि हम तऽ छेबै छेता सरिया थकल छी 4 बजे भोरे जो से अंदर में जो उठल आराम छी, कर अंगना घर हम में कुर्सी पीलिया। सब लगा दै छियै सरिया दै छियै जो छौड़ा के भर गेलो हो तो केनियो कान कता गेल ओकरा कहलियै चल भिनसरे जे तैयार होके भैया रही हा रे बुढ़बा कहाँ छै ओनिये है कान अभी रह दिन जखनी एते कुटुम तखनी ना ठीक छै एते कुटुम सब तऽ की कहते जे देखी तऽ जाजिम पर कते गंदा सब लागल है कते दूर और जेबी मम्मी अरे कनिक के दूर आरो छै टेम्पू वाला देखै छी ओते उतारि देलकै रास्ता में टेम्पू चलतै से कह तऽ की करती कहलियै अबै लए तऽ कहलकै रास्ते नहि ठीक छै कोन गली कुची में तोहर रिश्ता तय कर ले छी कि हमरा पता नहीं लागैया अरे तऽ जहाँ रास्ता रहतै ओही दने ने जेबही से एक पहिले गली में कह तू तऽ। हमरा शादी करबी अगर कहीं शादी फिक्स भ जेतै तऽ हम एते दूर पैदल अयबै एते दूर पैदल जेबो अरे बाइक से लऽ जेतौ केना करै छै मोटरसाइकिल दिअ पड़तो दहेज में हाँ हँ तऽ देबौ दहेज में सब कुछ तू पहिले कैला टेंशन लै छै पहिले तू नहि ने ने टेंशन कियाकि हम एक से डेढ़ कह। चले वाली नहीं छियो आइ चलि एलियो से चलि एलियो कुटुम अभी वाला होते तो सब घरे में घुसल रह घुसल रह तो सब घरे में तो नहीं करिए घर के काम छोड़ दिया एले गे कहाँ रहि गेल हमरा अखन तक बुझाइए नहि रास्ता भटक के जे तऽ फोन उन करही ना कता रहि गेलै नहि रहि गेलै नहीं लगै छी पूछू ना फोन करके आबि गेलै आबि गेलै आबि गेलै नमस्कार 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 गोर लगै छी माई खुश रहू बैसू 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 ना आना आना ओही दने घुस जेबा तू खुश रहू खुश रहू खुश रहू बैसू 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 हुनको गोर लागुन सबके गोर लागुन भऽ गेलै भऽ गेलै बैसू माय गे आ बैस। फसलैया हम कहली कथी फसलै अरे आता बैस हमरा बैसू ना पत्ता गिरलै अच्छा बैस माँ पानी आर दही ना हाँ तो तू अपने बैठ गेलू तू नहीं देबू लन लन तू छेबै छी तऽ छोड़ा कतौ चलि गेलै से विचार माँ के आबे में कोनो दिक्कत नहि ने भेल दिक्कत तऽ बौआ बड्ड भेल टेम्पू वाला तऽ ओतहि उतारि देलक बुझलियै अच्छा। आ एहिठिन एली हन पैदल हमरा बेटी के चलल नहि होइ छलै लिया की कहू पानी तऽ? पियो आँय? ले बौआ पानी पी इहे लड़की भेलै हँ लड़की इएह भेलै अच्छा कोनो चलू। मर्द मानुस नहि आयल है साथे मर्द मानुस नहि एलखिन हँ मर्द मानुस एहि दुआरे नहि एलखिन हँ जे पहिले लड़का पसंद हेतै तकर बाद मर्द नाते हेतै उएह बात ने छै हमर घरवला तऽ नहि छथिन ओ तऽ डेथ भऽ गेल छथिन तऽ हमही दुनू माय बेटी छियै ने तऽ ताहि दुआरे सब कहलखिन हँ जे पहिले अहाँ अपन पसन्द कऽ लेब आ तहन जे अहाँके पसन्द भऽ जायत तब हम सब जायब अच्छा चलू कोई बुझलियै बात नहीं दऽ देब हँ दर दिया आ लड़कियो अपने चलि एलै तऽ देख लेतै लड़का के सामने सामने तऽ नीक भऽ हाँ, जेतै ना हाँ, वएह एहि दुआरे ना। कि लड़को के नहि दिक्कत होय के चाही ने लड़की के कते आदमी देखै छियै माय बाप के सवाल छै माय बाप बियाह कऽ देलक चोरा छुपा के ने लड़की के देख दे लड़का बाद में उहे लड़का के लड़की नहीं पसंद वएह ना। लड़की के लड़का नहीं पसंद अब मारि पीट हमरा होइत वाला रहै समय रहै जे जेहने से कऽ दै तेहने पर दिन काटऽ पड़ै वएह ना। लेकिन अखन के समय से नहि छै अभी तऽ लोक छोरा छोरी करऽ लगै छै हैं? आ दोकान तऽ के ओ करऽ से सौदा नीक थोड़ी छियै जे आइ एहि दोकान से लऽ लेबै काल्हि एहि दोकान से लऽ लेबै जिंदगी के सवाल छै ना आँय? नाश्ता दे। मैं गे लड़का बड़ी चरफर बुझाइ छै हँ बड़ सुन्दर छै चुप ने तोरा कहलियौ। अपन घर लेकिन सम्हारि लेतो आब तो सम्हारि लेतो। दूर भऽ गेलो लिअ की कोनो दिक्कत या नाश्ता कर नहि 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 कोनो दिक्कत देखियो घर द्वार पर नहीं जेबे घर द्वार अभी फूसे के है लेकिन पाई कौड़ी के कमी नहीं है एके बेर सीधे ईटा गिरेबै आ बालू गिट्टी सीमेंट आर गिरेबै सीधे पिलर पर खड़ा कऽ देबै घर द्वार देख के नहीं जइयो नहि नहि से बात नहि हमर बेटी कहै छै खो बौआ जब ये शादी लगतै इधर शादी फिक्स होतै लेबर मिस्त्री के लगा देबै तुरंत जोड़े एक महीना के अंदर हँ भऽ पाइ जेतै। रहै छै तऽ लोक मिनट में नहीं नहीं काज नहीं कऽ हम लै नहीं छै, खाब से अहाँ पहिले अपने कहू खाउ ना ने। अरे खाउ ना केहन बात करै छी देखियौ अहाँ अपने खाउ ना हम अरे नहीं खाब। हमर बेटी अपना हाथ सँ देखियौ दैया। अहाँ सब कुटुम्ब भेलियै ना हमरा घर पर एलियै तऽ हम केना खेबै कर खाउ ना अहाँ सब नहि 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 कोनो बात छै कनि के लऽ लियौ ना कहि रहल है हमर बेटी ना बुझाइ ई सब लड़का हमरा बुझि रहल है कि ठीक छै देखै छी तखनी से हमरे पर अथी केने लड़का के बियाहे नहि भेलै आ सोझका नंबर लगेने जाइ छै सारा दुआ छो पसंद छौ कर लेबै कऽ लेबै ना हौ हौ नाश्ता करू नाश्ता करू ना के लिए हम सब खाइ छी हमर बेटी ना ना हमरा सबके तऽ घरे हमरा एकादशी आ छियै हुनका उ के छथिन? हमरा एकादशी ई हमर बहिन भेलै। बहिन? हाँ, बुच्ची के छोटकी बियाह देखै छियै छथिन। समी सलवार कहलियै पहिने ला शौक में एते मातल जे बियाह दान नहि भेलै साड़ी पहिर के चमर की चमर भेलै बड़ा तऽ? शौकीन हमर बेटी। एकरा कहै छियै पेन्हला तऽ नहि पेन्है छै, आ देखियौ तऽ आँय? ना अखनो हमसब मिथिलांचल के संस्कार देने छियै बेटा बेटी के। नहि नहि, एकरो छै, एहन नहि बुझियौ जे नहि छै संस्कार, लेकिन ई छै जे बच्चा सब पेन्हेलै कि नहि तऽ कहलकै चल माय यहाँ पेन्ह कऽ हमरा जाइ नहि छी। पेढ़ावे, हम गिर जाइ छी। आँय? लड़की से पूछी ना सवाल। हाँ, जवाब। पूछियो कही ना हमरा घर लड़की के से पुतोहु जवाब बनेबही वएह तऽ छै। माँ पूछी ना, रे बौआ रे, घर के पुतोहु बनते तऽ ठोक बजा के ना देखबी रिश्ता तय करबी। पाबन ये एकादशी न से माथ चैन नहीं। नहि नहि, पूछियौ। बौआ की नाम भेल? शनिचरी कुमारी। शनिचरी कुमारी। देखिए अच्छा, बाबूजी के की नाम भेल? फेकन दास। फेकन दास। दादा के की नाम भेल, बाबा के? बेलन दास। ए बेलन दास। माँ के? अंगूरी देवी। ए अंगूरी देवी। माँ अंगूरे जकाँ लगै छथिन, कोनो बात नहि। समधिनी हमर बड़ मजा। बाबूजी नहीं है? देख से नहीं लगै छौ तोरा। कहलियै कि पढ़ाइ लिखाइ कते केने छियै? बीए में छी। बी ए मे। आ भानस भात करऽ अबैया? हाँ, ओहि सबमे कोई कमी नहि छै। भानस भात सेहो कराबै छै, साथ साथ 10 अंगना घुमैयो आबै छै, दू चारि गो आदमीके लुतरियो लारा आबै छै। चुप न, ई सब की कहै छी? तऽ जे गुण रहतै हमरा मे, हम कहबै ने। झगड़ा लगबे वाली है की कबे नहि तो जाइ। चुप न, तोरो अखन बियाह दान नहि भेल तऽ टुक टुक बजने जाइ छै। अरे नहि नहि, से नहि कहलकै हन, एकरा 10 लोग जे चाहै छै कि तोरे ने। भाई कोन सोझ छौ, कहू ओकरा माथा मोरी चढ़त ही लगे। अरे की सब अहाँ सब बजै छियै? ना किछु नहीं, कहलिए कि लड़की हमरा सबके बड़ पसंद है, बुझियो कि रिश्ता एकदम फाइनल है। भऽ गेलै ने? हाँ हाँ दिया हाँ। लिया में जी अहाँके मोन है से आँख मुन के दऽ देबै। अच्छा। देबै तऽ अहाँ अपना बेटी के ना कि हमरा? लेन देन के बात सेहो तय कऽ लेबै तऽ नीके अरे रहतै। दै लै मे सब कुछ देब, की सब लेब अहाँ से? देखियौ। सब कुछ। ज्यादा किछु नहि, 7 लाख रुपैआ दऽ देबै। हम बेसी किया मांगू, कियाकि हमरो बेटी छी। 7 लाख रुपैआ दऽ देब आ एकटा कोन गाड़ी कहै छै, चप चपापी? अपाची। अपाची, उहे हमरा कहऽ नहि अबै छै, चढ़ऽ अबै छै लेकिन। अपाची, अपाची अगर नहीं होते ना क्षमता दै के तो बुलेट कहीं ना दऽ देते। आ तऽ बुलेट दऽ देबै, फट फट जे बजैत रहै छै से दऽ दूरे से जे आवाज आ करे। बेसी किछु नहि हमरा चाही, एगो दीवान पलंग दऽ देबै, गोदरेज अलमारी जे होइ छै से दऽ एसी, टीवी, देबै। फ्रिज। बेसी किछु नहि हमरा चाही, एतबे चीज दऽ दियौ की? समधिनी कनि पाइ मे जे कम करती है तहन ओकरा तऽ सब सामान हमरा भऽ जेतै। हम तऽ अपने 10 नहि लाख छथिन बाजऽ से वाला नहि। छलियै, बाजऽ वाला लेकिन छलियै। 3 लाख अहिना कम आँय, कऽ 7 देलियै। लाख कहै छै, 5 चलू, 6 लाख लाख देब। दऽ देबै, कोनो बात नहि। 6 लाख नहि लोग दै छै, 5 लाख देब। अच्छा चलू, कोई बात नहीं। की तू उंगरी पर के पैसा गिने छी? हमरा लड़का पसंद छौ, चाहे कर्जा हो बियाम हो, लऽ दऽ तोरा हम एके गो छी। वएह पाइ से की करबै? ना। छौरी रंगा के बियाह कर। हाँ हाँ, चुप। तऽ सब कुछ फाइनल भऽ गेलै ना? हाँ, भऽ गेलै। 7 लाख रुपैआ कहलखिन तऽ ठीक छै, ओहो दऽ देबनि। पलंग कहलखिन, गाड़ी कहलखिन, तऽ आरो कुछो चाही? नहीं नहीं, बस। आँय, चुप ना, छौड़ा दूध रोटी जे खाइ छी कतऽ से? दू गो जर्सी गाय दऽ देबै, आओर किछु नहि चाही। अच्छा ठीक छै, ओहो हम हम कोनो दान दहेज अहाँ से मांगै तब छी? बुझियो रिश्ता एकदम फाइनल भइए गेलै की? हाँ, फाइनल भेलै ना। अच्छा हाँ, रिश्ता फाइनल भऽ गेल, लेकिन एगो चीज। हाँ। हमरा बेटीके तऽ अहाँ सब कुछ पूछि लेली, देख लेली, देन नेन में जे कहली सेहो हम दहेजोमे सब कुछ तैयार भऽ गेली। तऽ अहूँ लड़का से ने हम पूछब से। पूछि सकै छी, एहिमे कोन सब दिक्कत पूछि है? लिअ, पूछि सकै। कोनो दिक्कत आउ नहि। बैठू बौआ, आउ। हम किया बैठिए? भैया के बजाबी ना। भैया के? माय गे। आँय? बुझाइ छी जो नहि छी लड़का। भैया। आब तऽ ओ भैया। लड़का छै से। की दिक्कत हमरा भेल? बुझाइ छै एकरो से जन सुन्दरे हेतै। ई हमर छोटका बेटा छी, ई हमर छोटका बेटी बेटा भेलै। छथिन? हाँ। ओ से छोटका बात। बेटा के घटकैती कऽ रहल छी की? अखन पीठे पर साले साले करऽ वाला सब। भैया। छोटका बेटा छी। छोटका हाँ, छथिन? साले साले करऽ वाला तीनो छै, हमर बेटी हो आ दूटा बेटा। ठीक छै, कोनो बात नहि, बेरा बेरी भऽ जेतै। बैठा बैठा बैठा। देखियौ, ई हमर भैया। ई लड़का छियै? छोटका बेटा हमर। ई तऽ जोकर जकाँ लगै छै। ना ना ना। बाप रे। बियाह होने जोकर नहि लगै छै, कोनो कबार खाना से उठा के गेला। के कहै छै गे? ई छोटका दुलारे बहक गेल छै, दुलारे। नाना नानी ओतऽ जे रहि गेलै से दुलारे बहक गेल छै। इहे बेटा के हर रिश्ता तय केलिए? हाँ। इहे। अकेले। बड़का है ने, तऽ पहिले बड़का के होतै तब ने ए हम मौगी के मुंह के तऽ चौगर छै के, ई तऽ सास सुनू एगो चीज, जहन अहाँ हिनका से बियाह करब, चुप ना तू, जहन अहाँ हिनका से बियाह करब हमरा अकरा बेटी से के बियाह फाइनल के लिए तो ने एतबा एतबा चीज बजलिए, एतबा पाई बजलिए। ओहि बेटा के तऽ हम लेबी 22 लाख रुपया। अच्छा। तू हमरा किया चुप करै छ? रहै के घर में हमरा ये रिश्ता जोड़ले तू हमर अइले हन, हम अपना जिंदगी के फैसला हम ले। अरे तो हम नहीं करब ना, तू केना करै छै से? हाँ, नहीं बकलेल हा शादी ना करब। आ इहे बकलेल हा के एगो मुंह बेने छली। हां, 7 लाख रुपैया, 7 लाख रुपैया देखियौ, बकलेल हा है तऽ की है? बेटा छी ना। रुकू ना। बेटा देखियौ, छी ना। अहाँ सबके सही ने बात सब कुछ फाइनल भ गेल है तऽ बुझियौ बियाह एकदम पक्का है की? अच्छा। बात फाइनल भ गेल। ना ना, बात फाइनल भ गेलै तऽ अहाँके मतलब की जहाँ कदीमा बान्हि देब हमरा गरामे देखियौ, तक डोले हमर जुमान। जुमान होइ छै। सुनू पहिले, हमर बेटी सागल ढकिया नहीं है जकर हम हाँ। फेंक देबै लगा के देखियौ, दोबारा। अहाँ अखने ने सब कुछ गछलियै हन आ कहलियै सब रिश्ता तय भ गेलै हन। सब गड़ल गेलै अहाँ पर। तऽ ई कोन बात भेलै? बकलेल हा पर गुस्सा लागै छै कि बाप रे बा, केना के एहन बेटा के हमर बेटी एहन हीरोनी आ ई कुत्ता भी एना नहि बाजू, ई बेटा के हम पागल सा। 5 साल हम दूध पियने पाँच छी, साल तकरा पियने बाद छी। ई दुनू छौड़ा छौड़ी भेल। 10 साल और पिया हां, आ एकरे पीबै ला जर्सी गाय लागै छियै। ई डराम, ई डराम की काम छै जे जर्सी गाय के? देख, कनी मुँह देखी, मुँह जे करै छै देखी। हमर बेटी एहन हीरोनी आ ई पगला सब बियाह के दाँतो है, सोहल पागल हमर बेटा है। पागल बेटा नहि हुआ छै। एतबा पाइ में कतऽ बेटा के बियाह लियै? बाप रे, चल ने, चल ने। हे हे, सुन ना, देखो देखो। हमर डेढ़ देखियौ, रिश्ता जब तय भ गेलै तऽ कैला ठुकरा के जा अहाँ करबै बियाह हमरा बेटी सँ? हम क्या पहिले बोल भाई अरे कहतै बाल तब भाई ने के करबै। करब। अगर अहाँ करबै बियाह तऽ ई रिश्ता मंजूर छै अभी भी, आ नहि तऽ फेर अहाँ अपना दुल्हा के के हैत तेकरा राखू खूटा में बान्हि कऽ। एहन बर केन हमरो कोसा के देख कऽ, हमर स्थिति देख कऽ अहाँ सब कनि बात करल करतियै रहे। हमरा के बियाह कर लियो ना, सुनो ना, हमरा के बियाह कर लियो, हमरा के आइ जनम में किया बगलो जनम में ने बियाह होतो एकर। हमरा बियाह कर ले, हमरा बियाह कर ले। करा दी बियाह, करा दी रे। रे सारा दुआ, रे सारा दुआ, आब एहि जनम में हरदी नहीं लागे वाला छौ तोरा। तोरा चलते हमर बेटी हमर छोटा कुमार रहि जायत, बुझले? धऽ लेल। देखियो, अभी तक दूध पीते है। हमरा घर में रहऽ के मन नहीं करै छौ आब। घर में कथी रहबी? हमहूँ चलियो। गई। एकरा चक्कर में जब बुझै छी जे हम पड़ल रहबो, एकरा चक्कर में हम कुमार नहीं पड़ल, हमहूँ जाइ छियौ कतौ बाहर परदेश, कोनो छोरी लऽ कऽ उड़ैर जेबो, तब तोरा सबके पता हमरा चलतौ। सबको पागल छोड़ के हमर बियाह नहीं होते।